हमरा दिनमे मारलकै ने सब आइ हम भूत बनि कऽ आइ ओकरा बापक मुँहमे ने हम हगली ना तऽ फिर हमर नाम ना एकरा बुझ की पड़ै छै एक एक सब बदला लेबै। हाँ, सबसँ पहिले लाइफमे हेग दै छी आ पूरा घर अङ्गनामे हेगते जेबै, जे भी आइ टकरेतै तकरा सबके मुँह कान सबमे हगते जेबै। मालके खायवला कुट्टी छै, ओहोमे हेग दै छै। बुढ़वा मनसा आइ तऽ उठबै लए भिनसर। आब देखै छियै बाल्टीनेमे हगि दै छी। बुढ़वा मनसा लहेतै कि लहैनही जेतै बाल्टीनमे। लेकिन मौगी के मुँह में हगिए या मर्दावा के मुँह में, ई मौगिए घर में तांडव मचेने छै। ई मौगिए के वजह से ना हमरा सब अति सता रहल छै घर में। धोछी के बेटी के ना मुँह पर हगबै ने, एकरे अपने दालक छूट जेतै। बाप रे, लेकिन झाड़ा लागल रहे तऽ झाड़ा तऽ फिर लेलियै ओनही। अब तऽ एकरा सबके केना हगबै, देखै छियै कोशिश करि कऽ पहिले मर्दाबै के मुँह पर। झड़े नहि फिराइ छै। रुक, खाली पेट भरल पेट बिल्ली में जो, आ बिल्ली के झाड़ा हमरा पेट में या हमर झाड़ा बिल्ली पेट में जो। आ मौगी के मुँह पर हकै छी, कनि कनि बचा के रखि लेलियै। बाप रे बाप, साला हगैयो में बड़ी मेहनत लागै छै। एतबी तऽ भाते खेने रहियै, लेकिन कए ठाम हगऽ पड़लै। नाथीमे हगलियै, घासमे हगलियै, बाल्टीनमे हगलियै, मर्दबाके मुँहमे हगलियै, मौगीके मुँहमे हगलियै। आब लागै छै झाड़ा सधि गेलै। आब भागऽ दे हमरा जीजी लऽ कऽ। कथी गुहैन गुहैन महकै है से नहि जानि। आँय कहीं हमर कनिया तऽ नहि हवा छोड़िया सरन सरन। बाप रे, अखन महकै है तऽ कथी महकै है? अरे बाप रे बाप, थू, अरे बाप रे बा, ई मुंह पर के हमरा हेक देलक रे बा। ये उठू ना ये। सुतू ना। ये सुतब की खाक? तऽ की मुंह पर भेल? हेक देलिया, गुब्दी मार के सुतल छी। हैं, उठू। मुंह पर उठू हेक ना देलक? ये। यौ किछो लागल या यौ? अहाँ के कोन देखो तो सुन के, सुन के देखो। ए, ये छी छी। मतलब एको अथी अहाँ के लाज शरम नहीं होइए। ये माय, ये माय, ये जाके मुंह धोओगे ना यो, के आबि के हेक देलक मुंह पर? के हक नहीं होते? ओहे हेक देले, और के हक नहीं होते? है त अहाँ जाके मुंह धोओगे ना, पूरा मुंह में लगल ये। हाय, मुंह केना जब धुए? हमरा मुंह पर के हगल के ये? देखियो हम तो सुतल छलियै, हमरा नहीं पता है, जाओ मुंह साफ कर लिअ ग। अरे बा, की भेल? ओहो के मुंह में हेक देने है ये। मजाक नहीं करू हे, अहाँ के मुंह में हग नहीं, जाओ मुंह साफ करू। ओहो के मुंह पर हेक देने है। हमरा मुंह पर? हाँ, अहाँ के खुशबू अरे लगे। छी, हमरा मुंह पर क्या हगल के, के माइया ग। होबे ई सब अच्छा काम। अहाँ के मुंह पर हम हेक देल त हमरा मुंह पर अहाँ हेक देल होबे। हम तऽ सुतल छलियै, अहाँ तऽ हमरा अहाँ उठेलियै ने। तऽ हमहूँ तऽ सुतल छलियै, अखने हम उठलियै तऽ के आखिर मुंह पर हेक देलकै? तऽ लागे कि आसमान पर से आबि कऽ गिर गेलै देह पर की। कहीं कुत्ता बिलाइ तऽ नहि हेक देलकै? छी। नहि, ई मनुष्य गोबर नहीं तऽ लागि रहल है, ई आदमी के गोबर नहीं तऽ लागि रहल है। ई कक्कर काम छै यो, के केलकै टाटी वाली फौती वाली सब यो? दोसर कोई नहीं, ई बुढ़बे के काज होते, ओकरे पेट खराब रही हट गाड़ी उहे। हाँ, ओकरे अहाँके होतै। बाबू के तऽ नीको लागे ने भूजा खाय में, भूजा खाय या कचरी खाय या बड़ी खाय, नीक लागे बुढ़ौरा के ई सब खाय बाबू में। हाँ बाबू बुढ़ौरा सुनथिन कान में तऽ बीड़ी ठुसने छै तऽ केना बाप रे सुनथिन? बा, ई बुढ़वा से तऽ की हम भऽ के तोरा दर्द रे? भऽ गेली। कथी ले ई शोर मचेने छी घर में? शोर ने मचा तऽ की देखा तऽ ई देख ई केलहा की लीला जब करतानी केलहा तू। हिनकर ई उम्र में ई सब चीज नीक लागे है हिनका पर? की की हम की की सब देखथुन तऽ की केलखिन हन? के केलखिन? और क्या कहते तू माये। केलहा और के केलकै? को कर को हम के केलियै? केलकै? हमरा हमरा मुंह पर तू हगला त हगला, हमरा बहू के मुंह पर केना तू हेक देलहा? नहीं लाज शरम नहीं होया, बेटी पुतौ सुतल रहे है तब पर जाके हेक दै छ। देख सरवा, तू आर जे छै ने से हमरा जीना हराम कऽ देलनि घर में, बुझली ने? कोनो कुछो होइ छौ तऽ बुढ़बे के ना। ओहि दिन तो हम कल के डंटा हटेलियो डूबै लए, लेकिन हम हटेलियो नहि। आइ नहि मानबो हम, आइ फांसरी हम लगा लेबो। जा। आइ हट। ई की नहि, नहि, आइ करदानी करै छथिन? फांसरी आइ लगा कऽ मरि कथी जेबो। एहन करदानी करै छथिन ई? हेक दे हगला हम ऊपर तऽ कहि देलहुँ जे हेक देलियै फंसी लगाबे कबे की जो लोक के साबित करे ला चाहे छै जे हम धोल धाल मसरी के दालि छी। हाँ। नहि तऽ तोरा हरदम जे छै से बुढ़बे नजर आबै छौ। बाबूजी दोसर के है घर में एकटा हम छी, हमर कनिया है, एगो तू छ, तीन आदमी के घर में चौथा के हेक देलकै हम ऊपर। अरे कुत्ता आर हगने है तोरे। त कुत्ता आबे हमरा सब कुत्ता के सुहारी गुं है। है, देखा तो सुन के कुत्ता के गुं देख रहा, सुन के यहाँ कुत्ता के गुं गिरै ला घिनैला कर छै क कर नहीं। कहै छथिन हम नहीं केलियै। बाबू तू हमर क्रिया खा हता, तू नहीं हमरा मुंह पर हकला। हां क्रिया खाय से पहले भगवान घर हम चलि जेबो। रुक रुक, हट हट। अरे तू क्रिया खाए में के तोरा की दिक्कत है? ने हरदम तू क्रिया खिएबी। आँय? क्रिया खा ना, खाइ हमरा छौ क्रिया ना। खा। हम हर क्रिया कहै छियौ, हम नहि हगलियौ हन, बुझली? ये ठीक है जात ही जात, हम सब जाइ छी साफ कऽ लेबै जात। ठीक है ये। जात ही। हमरा तक कुछ समझ में नहीं आबै। कथी? ये हमरा दुनू के मुंह पर हगलकै तऽ हगलकै के? यो हमरा की पता, और बेर तऽ समझे छलै कि केओ ने केओ कह दै छलै तऽ पता चलि जाइ छलै ना, एबरी तऽ किछु पता ही नहि चल रहल है के केलकै नहि केलकै से। आ सुतल रहिए दुनू प्राणी, नींद में आके हेक देलकै। ने सएह अहाँ देखियौ ने। देखलिए ने हम देखलिए। श्रोता बंधु, अगर अहाँ सब देखने होबै हमरा दुनू प्राणी के मुंह पर के हगलकै हन तऽ अहाँ जरूर सब बतायब। कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू प्राणी के मुंह पर के हेक देलकै।